ई उठा लिअ आ गायके बथानमे कनि घूरा लगा देबै। साँझ कऽ तते मच्छर काटैत रहै छै, हमर पुतोहु बुझबे नहि करै छै, नहि किछो बात बाजऽ दै छै, एक रत्ती खाइयो लए नहि टाइमसँ दैए, देह हमर हकर हकर करैए। की करू, आइ बुढ़बा आइ ओहन बूढ़ देह लऽ कऽ कलकत्तामे वएह चायके दोकान करै छै आ दू पैसा केनाहु कऽ भेजै छै तऽ चलै छै, लेकिन आब ओ बूढ़ देह छै, काम करैवला बेटो नहि हमर बुझै छै। लेकिन आइ हम सब बात आब हम बेटाके कहबै, नहि कहबै तऽ दिन पर दिन तऽ हमर पुतोहु ओहिना करै छै, करै छै टटका खाना बना लै छै आ खा लै छै, अपने हमरा बेटोके खिया दै छै आ हमरा करै छै बसिया रोटी लऽ कऽ तब दै छै खाय, हमरा टूटैत नहि रहैया। माय गे माय। हँ बौआ। जाइ छौ काम पर? ठीक छै बाबू, काम पर जइहें। तू तऽ हमर बात नहि सुनै छह, लेकिन बैठ, एगो किछु बात कहै छियौ। की? कहलियौ बौआ, बाबू तोहर कते कमा खटा कऽ आइ घर दुआर बना देलकौ, तोरा शादी विवाह कऽ देलकौ, लेकिन बूढ़ देह लऽ कऽ कलकत्तामे चायके दोकान खोलने छै, ओ चाय बेचै छै, तोरा नीक लागै छौ? आँय? तऽ हम की करियै? हमहूँ तऽ जाइ छियै कमाही लए ने, कामे करै लए ने जाइ छियै। तऽ तू काम करै लए जाइ छी आ तोर बहू एको बेर हमरा देखऽ चाहै छै से पता छौ? सब दिना की करै छौ? खाना बना लै छौ आ अपने जे छै से नीक नीक चीज बना कऽ खा लै छै, हमरा ओ बसिया रोटी आ तू खा कऽ जे छोड़ि कऽ जाइ छी रे बाबू, से एतेक माछी पीछी भिनकैत रहै छै आ उ बचला खोचला हमरा दैया खाय लए। हम मौगी करतो पानि पी लेतो आ फेर वएह जूठा लऽ कऽ दै लए जेतो। आइ एक ई सप्ताह तू की बाजि रहल छी माय? आँय, मतलब बूढ़ भऽ के ई सब इल्जाम लगाबै छी हमरा कनिया पर, एको तोरा लाज शर्म नहि होइ हौ? बौआ, हम तोहर माय छियौ, हम माय कखनो नहि छै से बेटा लग झूठ बाजि सकै छै। आइ तक तऽ हम कहियो नहि देखलियौ कि तोरा कुदा आया केने होतो। बौआ, की तू बाजि रहल छी? कहियो नहि कुया दया करै छै। आइ 8 दिन भऽ गेलै हँ, ओहिना नहा कऽ, ओहिना पखारि कऽ, सुखा कऽ आ फेर हम वएह पेन्ह लै छियै सरफ साबुन बिना। आइ 8 दिनसँ हम ओहिना छियै, देखै छी बिसैन बिसैन महकै छै रे तोहर तऽ बेटा। आदत तऽ ओहने हो सब दिन के एकटा साड़ी जे 6 दिन 7 दिन आ 10 दिन पहिरै छै, नहाय छी हफ्तामे एक बेर, तऽ केना महकतौ नहि तऽ की होतौ? बौआ, ओ साड़ी एगो फाटि गेलो हन। तू हमरा रामायण कहानी नहि सुना जे कहि देलियौ फालतू के। तू हमरा घरवाली के प्रति भड़का रहल छै, हमर घरवाली ओहन नहीं है। बौआ, नहि हम अथी करै छौ, भरि दिन आब एखनसँ तू जाही, घरके किछु काम नहि करतौ, भरि दिन आब मोबाइलमे लगल रहै छै आ सभटा काम हमरेसँ जे छै कराबै छै। एतऽ तक नहाय छौ सेहो कहतै, गै बुढ़िया, कल पर कपड़ा छै रखल, जो धो दै लए। कह बौआ, आइ लोकके बाल बच्चा जन्माबै तऽ छै काम कते करबी कष्टसँ। कामे करे ला ने तोरा कहे, आरो तऽ नहि ने कुछ करे हो, गाड़ी नहि दे, मारे नहि ने हो, बात नहि ने कहै हो, घर के कामे काज ला ने सब करे कहै हो। छै बाल बच्चा जन्माबै छै जे एक दिन बुढ़ापा के सहारा हेतै बेटा, लेकिन तोहर बहू केहन छौ? हर समय गायरे से हमरा बात कहतै, भैडाही कहे के चाही हमरा से तोहर बहू हगै भैडाही बुढ़िया, एको दिन ढौरी बुढ़िया के खाना में थारी भरै छौ, काम नहि करे के छौ। बौआ, एते हम सब चीज केलियै इएह सुन। दिन देखै लए। तू हमर माथा नहीं खराब कर, नहीं तो फेर हम काम पर जेबो नहीं करब। अभी शांत रहो, हमरा काम पर जाय दे, नहीं तो हमरा काम में फेर मन नहीं लागत। ऐसा बात छोड़, यही पर बात खत्म। ढोर बासु, आज तू हमर बात नहि मानि रहल छै, लेकिन माय एकटा मदोदर होइ छै, लेकिन एक दिन पछतै है जे हमर माय की कहलकै रहए, ओहि बातके हम जे छै से अवहेलना केलियै, बात नहि मानलियै आओर कनियाके जे छै से पक्ष लऽ कऽ चललियै। माय, हमरा काम पर से आबे दे, तकर बाद ओकरा से हम पूछबै जे बात हेतै। सब हमरा लेट भऽ रहल है, जाय दे। बौआ, आइ तू नहि जो। ये काम नहीं करबै तऽ फेर कतऽ से खेबै? आँय, कमेबै नहि तऽ खेबै कतऽ से? कहि देने छियै ओकरा हम जे हम आबै छियै काम पर। बेटा, जते देर तू रहै छी ओते देर हमर जे छै से पूरा शान्ति रहै, नहि तऽ तू चलि जाइ छी तऽ हमरा जी घबराइत रहैया। बाबू हमर, आइ नहि जो काम पर रे गे बेटा। एहन कोनो बात नहीं है, बुझली ने? काम नहीं करबै तऽ कहाँ से खेबै? घर परिवार केना चलतै एहन कोनो बात नहि कोइ नहि कुछ करतै कोइ कुछ करतै तऽ हम छियै ने हमरा रहतै तोरा कोइ कुछ कऽ देतौ हमरा जाय दे लेट भऽ रहल हौ हे भगवान आइ घरवाली के बात मान कऽ हमर बेटो नहि हमर बात किछो सुनै छै गे गिठौरी अच्छा रामायण कथा जे कहलही क्या गो तोहर रामायण कथा हिट भऽ गेलौ हैं गे साला झागरी भरि दिन मुनसा एक रत्ती कमा कऽ घर की अबै छौ कि तोहर जे छौ से तोहर जे छौ से रामायण कथा चालू भऽ जाइ छौ तू हमरा मारबी एको तऽ ज्ञान नहि छै जे सास पर हाथ उठबै छै हमरा कथी के लाज हेतै हैं हमरा कथी के लाज हेतै शरम हेतै आइ गे हमर जे छै से जोड़ल चितल आ एतेक जे छै से जोड़ल राजपाट चितल। आइ राजपाट सबटा आइ हम सब अथी केलिए आ बाप रे सब बाप। जे छै से दाहो रानी बनि बाप रे गेल बाप एना ने बजै छै कि जेना कि लगै छै खोइछा मे के लऽ कऽ आयल रहे खोइछा मे के धसिया लऽ कऽ आयल रहे गे भटही के बेटी एको बेर बजला हन कि अखने हम टकरा देबो टकरा देबो मुनसा के तू चढ़ेली हन मुनसा के तू तऽ हमरा घर में काल कनिया भऽ जाउ गेल। एतऽ से एतऽ से माय गे माय। अगे तोरा एते हिम्मत कि तोरा एते हिम्मत जे तू हमरा में हाथ लगा देबही तऽ हमरा में हाथ लगा तू देबही हमरा में हाथ आँय? तू आइ हम आइ छोड़बौ ना ओइ धोथिया के आइ हम गे भैयाई बेटी गे गे भैयाई बेटी केना हमरा मारे छी गे एकर जे लाज शरम नहि होइ छौ गे भैयाई बेटी गे भैयाई बेटी गे हमरे बेटा पर तू एतेक राज बनल छै गे गे धोछिया के बेटी गे गे भैयाई बेटी गे धोछिया के बेटी तोरा लाज शरम नहि होइ छौ गे गे केकरा पर एतेक अथी करै छी दाहो रानी अपना पर बनल अपना छी पर अपना सेक किला पर राज करै छी अपना सेक किला पर राज करै छियै धोछिया धोछिया तू नहि मरबी मरबी ना जगह के खाली कर के धोछिया सब दिन बनल हमरा बैठल छी गै ये ना कि नहीं ये फजरने छी तू हमरा हे भगवान। करेज पर सात गो दुश्मन के एहन पुतहु नहि दिहे तोड़ देबौ लोल तोड़ देबौ एक और बाजबी तऽ है धोछिया से हम जे छै से रावण से नहि जीतब बाप रे बाप बाप रे बाप हमरा लगैया जी घबरा छोड़बै नहि धोछिया बाप रे गे धोछिया गे धोछिया गे मेरे गे मेरे हमर बाबू समझ बाप रे मगी गतर गतर के तोड़ि देलक एकदम हड्डी छोड़ा देलक अरे बाप आब नहि छुछिया छुछिया हमरा घरमे कत अच्छा रावण मर्दबा के कान फुकैत फुकैत मंथरा मैया ई तऽ एकदम से घर के तहस नहस कऽ के रखने छथि एगो हमर से जेकर एगो बात नहीं पास करिए ते ना नहीं तो सौतिन के जन्म तऽ हमरा मारि खिबैत खिबैत दे के तोर आइ तोर कांडे खत्म कऽ दै छी सुतले ने। ले आब रहे सिखबै ला मन साथ से उठबो नहि करतै मायके माय मारि तऽ देलियै आ देबै के देख जे सिएबो नहि करतै हमरा बुते छोड़ि दै छियै आठ मन साथ तऽ कभी हम की जाना गेलियै जाइ छी माय ये माय देखी बुढ़िया यहाँ पर आके सुतल है ये मैं देखी तोरा ला सतुआ ले लियो हन गे तू कल ही जाम भोर के हमरा भूख लग जाए है तो देखी तोरा ला 1 किलो हम सतुआ ला के लियो माय माय उठना कि कते नींद में सुतल छै माय गे माय माय जा बोलबो ने माय गे गे माय माय ये कहाँ गेलै ये my ये my ये उठना के ये my उठना की भऽ गेलै गे my गे my गे यो की भेलै यौ? यो की भेलै? ये की भेलै my गे यो की भऽ गेलै यौ? गे उठना गे गे उठना गे मैं उठना गे माय माय ये माय गे की भऽ गेलै तुरंत गे कते नीक छली तो ते की भऽ गेलै गे ये माय के हमर सास सते उठना गे देख तो सतवा लऽ के ले मैं गे ये माय सब लपी गे तोरा सतवा लऽ के ले उठना गे ने ने उठना ये के हमर ने तये ओहो गे मैं उठना गे ये उठू ना जाए गे की भेलै गे उठू ना गे माय गे की भेलै गे गे कथी होइ छलै कोनो ने बेमारी छलै ने खोखी होइ छलै ने खांसी होइ छलै की भऽ गेलै गे बाप रे बाप घर में सुतल छलियै ए मंदोदरी उठा ना ए के हमर माय बनतै है रानिया है गे उठ गे गे माँ उठ गे बाप रे बाप ये my उठू ना ये गे गे तू कोनो बात कहै छली तऽ हम नहि मानै छलियौ तोर बात नहि पतियाइ छलियौ गे बाप रे बाप गे तू हमरा रोकै छला बेटा तू नहि जो हमरा साथ एहन होनी होतै अच्छा भाई गेलौ गे बाप रे बाप गे तू हमरा माँ के मार के तू ये गेलही गे बाप रे बाप गे तू हमर में हम तू की भी की गालो की गालो की भी गालो की भी गालो हमर में हमर में तोरा की बिगाड़लको बता तू हमर माय सब दिन सब बात कहै छै लेकिन हम आइ तक तोरा नहि कहलियौ नहि मारलियौ नहि पिटलियौ आइ के कारण तू आइ हमर माय के तू जान लऽ लेले बाप रे बाप गे निकल तू घर से तू घर से निकल घर से निकल गे जाहि जाहि अपन माय ते ना दोसरों के माय गे गे तोहर माय मरतो तो एते दर्द नहीं होते जे हमर माय मरे तो दर्द नहीं होय गे तू निकल घर से निकल घर से निकल तू घर से निकल घर से तू गए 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 उठ ना गए गए तोहर बात हम नहीं पतिया चला पतिया गए गए तोहर बात हम पतिया उठ ना माय गए बाप रे बाप गे उठ ना माय गए गे तोहर बात पर हमने विश्वास कर चले गए मैया गे मन दो देरी गे उठ ना माय गे।